अपन गृह जिलामे आबि कऽ काम करऽके मौका मिलल है। प्रादेशिक अस्पताल जनकपुरमे कार्यरत छी। हाल छात्रवृत्ति करार 2 सालके अथी होइ सेमे अभी 6 महीना भेलै अयला, तऽ उत्साहजनक है। अभी कुछ फीमेल सब कुछ हिचकिचाहट जरूर होइ है ओहि टाइममे, कहियो काल फील भऽ गेल जे कैला पढ़ि लेली, लेकिन आब पेशेंट पेशेंट होइ, डॉक्टर डॉक्टर होइ, रेगुलर अबैत हेतै तऽ आब दिमागमे ई बात सब नहि अबै। नहि, अहाँके एना होइ 50 गो पेशेंट आयल तऽ कोइ एक दूटा ओहन हिचकिचाहट तऽ ओहि टाइममे कनि फील भऽ गेल, नहि तऽ ठीके है। हमर अहाँके जे पेशेंट सब बेसी जे अबै अहाँके गाँव घरसँ उठि कऽ अबै, गाँव घरके पेशेंटके अहाँके शिक्षा स्तर मतलब नहिएके बराबर रहै। मधेशमे तऽ अहाँके शिक्षाके स्तर तैयो कुछ दयनीय है, तऽ अहाँके कथी होइए जे ओकरा सबके एते समझ नहि रहै है जे हम कोन डॉक्टरसँ देखाउ, केना देखाउ, कतऽ जाकऽ देखाउ। तऽ आब उएह गाँव घरमे कुछ जानल बुझल कनि चलाक जे रहल ओ सब ई काम। हाँ, से सब ई सब काम करै है, कनि मनि करै है। आब एम्हर कथी भऽ गेलै, दोष एके बगल देला से नहि होतै। जी जी कुछ अहाँके मेडिकल प्रोफेशनल सबके, उनको सबके दोष है, आब कुछ उम्रोके दोष है। अच्छा डॉक्टर साहब, जखन बच्चा भऽ जाइ छै कोनो लेडीजके पेटमे तऽ कोन महीनासँ डॉक्टरके सम्पर्कमे आबक चाही, अपने की सलाह करै छी? देखियौ, ई हमरा ई मन छल जे ई प्रश्न अहाँ हमरा से करू, एकर जवाब हमरा दैके मौका मिले। देखियौ, कोन महीना से नहि, सबसे पहिले तऽ अहाँके कथी होइ चाही जे कोनो भी विवाहित अहाँके कपल जोड़ी कहियौ जे कथी के बच्चा प्लानिंग से होइ चाही। ई नहि जे बच्चा भऽ गेल, बच्चा बैठ गेल, से नहि, प्लानिंग से होइ चाही। अहाँके अगाडि प्री कन्सेप्शनल काउंसिलिंग कहल जाइ। तऽ अहाँके प्री कन्सेप्शनल काउंसिलिंगमे अहाँके सबसे पहिले देखियौ कथी होइ है, बच्चा पेटमे अनाइ तऽ कोनो रोग न है, लेकिन अहाँके बच्चा पेटमे अयलाके बाद अहाँके शरीरमे बहुत कुछके बदलाव अबै है। हरेक चीजके अहाँके बदलाव अयतै, अहाँके इवन अहाँके शरीरके ढाँचामे बदलाव अबै है, जे जते भी खूनके मात्रा कहियौ, हार्मोनके मात्रा कहियौ, अहाँके साँस प्रश्वासके गति कहियौ, अहाँके मुटुके गति कहियौ, हरेक कुछमे बदलाव अबै। तऽ मैक्सिमममे अहाँके जे प्राकृतिक रूपसँ अपन बदलाव चलि अबै, लेकिन केकरो केकरोमे असामान्य बदलाव चलि अबै है। अहाँके अगर शरीर फिट नहि है, अहाँके पहिलेसँ कोनो रोग है, तऽ से रोग सबमे अहाँके ओ बदलाव अहाँके प्राकृतिक रूपसँ आबि सकैए। ओहिके लागि अहाँके प्री कन्सेप्शनल काउंसिलिंग, जे बच्चा बैठऽसँ पहिले अहाँके डॉक्टरके एक बेर सम्पर्क करू, अहाँके जे अपन रूटीन इन्वेस्टिगेशन है जे अहाँके शरीर बच्चा लै लायकके है कि नहि, से एक बेर चेक कोनो रोग है कि नहि, अगर उ रोगके है, रोग कुछो है तऽ ओकरा कंट्रोल करू। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। आजुक अतिथि छथि सुमित कुमार सिंह, गायनोकोलॉजिस्ट छथि, आ हमसब आइ एतऽके जे गायनोके की की समस्या सब छै, एहि सङ्गे सङ्गे जे हुनकर अनुभव, चूँकि 6 महीना मात्र भेलनि अछि जे हिनका एम डी केला या गायनोमे पढ़ला, तऽ एहि सङ्गे सङ्गे आइ प्रादेशिक अस्पताल जनकपुरमे कार्यरत सेहो छथि। तऽ सबसँ पहिने डॉक्टर साहब, अपनेके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत अछि। नमस्कार, धन्यवाद। डॉक्टर साहब, चूँकि आब एला अपनेके 6 महीना भऽ गेल, ओना गृहनगर सेहो अइ, केहन लागि रहल अइ प्रैक्टिस जीवन? उत्साहजनके है। अपन गृह जिलामे आबि कऽ काम करऽके मौका मिलल है। प्रादेशिक अस्पताल जनकपुरमे कार्यरत छी। हाल छात्रवृत्ति करार 2 सालके अथी होइ सेमे अभी 6 महीना भेलै अयला, तऽ उत्साहजनके है अभी। ई छात्रवृत्ति करार की भेलै? छात्रवृत्ति करार भेलै जे सरकारके स्पॉन्सरशिपमे, जे स्कॉलरशिपमे जे अहाँके पढ़ाइ कम्प्लीट कर रहले करले रहै है, ओकर सबके अहाँके सरकारके निम्ति 2 सालके लागि अहाँके खटऽ पड़ी, तऽ ओकरे कहल जाइ छात्रवृत्ति करार सेवामे। अच्छा, हम कनि पुरान दिस चली, जाहि ठाम ई स्टूडियो छै मॉडल जी खबर के जी, एहिमे कहियो अपने पढ़ने रही? जी, हम पुरान बात सबके यदि स्मरण कयल जाय तऽ ओ केना करबै? हाँ जी, 11-12 क्लास हम एतै से पास आउट छी, 2064 सालके। तऽ अभी तऽ बहुत बदलाव आयल छै। 14 साल के बाद आबऽ के मौका मिललै तहिया ई भीतर में। पक्का वाला नहि रहै, ओहिटा नहि फूस नहि, वाला पक्का छलै। वाला नहि रहै, एल्बेस्टर वाला रहै। हम तऽ कहलियै नहि होतै, अभी तक बाकी छै ओ एल्बेस्टर वाला सेहो। ए अच्छा। तऽ कुछ पुराना याद सब ताजा भऽ गेलै। जी। ओहि समयमे पढ़ाइ बाहेक की सब होइ छलै? आ पढ़ाइ बाहेक एकदम तभी यंग खून बहुत कुछ रहै, संग संगे पढ़ाइयो सब चलि रहल छलैया। अच्छा, ओहि समयमे कहै छलै वीरेन्द्र सर खूब पीट ताट करै नहि छलखिन, आब वीरेन्द्र गाँवके कहियो अनुभव? वीरेन्द्र सर तऽ पीट पाट तऽ कनि मनि अनुभव तऽ छै, लेकिन हमरा नहि मिलल अच्छा, हमरे के एक नहि बेर, लागल। लेकिन देखले छी हुनका से मिले। से सब कड़ा छलखिन, ओही के बदौलत आइ बहुत विद्यार्थी सब एतऽ के अहाँके पास आउट विद्यार्थी सब बढ़िया जगह पर छै। लेकिन बहुत आदमी तऽ कहै छै कि जे धिया पुता के पिटनाइ बढ़िया नहि, लेकिन एकटा आब हँ, ई पश्चिमी जे संसार है अभी, तो उम्हर के अथी दोसरे है, अपन सबके कल्चर अथी सब कनी दोसरे फरक है। माओ बाबू, माओ बाबू के हाँ, किछ किछ, हाँ, किछ किछ अपना अथी होई संतान है, के देबऽ हाँ, पड़ै छै। पिटनाइ बढ़िया तऽ नहिए होई है, बढ़िया नहि कहि सकै छी, लेकिन आब जेना जे चलि आयल है, आब धीरे धीरे कम करऽ पड़तै, बदलऽ पड़तै, से है। बढ़िया तऽ नहिए कहल जा सकै, लेकिन ओहि समयमे लगै छलैया। हाँ, कनी मनी लागि जाइ छलैया। अच्छा, ठीक छै, हम फेरसँ अपनेके पेशे पर आबी। गायनोकोलॉजिस्ट अपनेके इच्छे रहै कि अब मजबूरीमे कहियो कालके जे छै से जखन आब एग्जाम दै छै ताहिमे जे छै से गायनोमे चलि आयल तऽ नहि, अपन एना पढ़ल रहै। केना? आ मेल डॉक्टर भऽ कऽ अहाँके गायनोकोलॉजी पढ़ऽ लागि कनि सोचही पड़ै है, जे अपन सबके समाज है जेना है, कुछ हिचकिचाहट सब होइ है, से सब होइ है। तब जब हम MBBS से खत्म कऽ के अयली तब बांग्लादेश मुस्लिम देश, तऽ मुस्लिम देशमे हमरा सबके बहुत बढ़िआँ एक्सपोजर नहि रहै ओहन गायनोकोलॉजीमे, स्पेशली मेल सबके। तऽ तहिया तऽ कोनो अथी नहि रहै, कोनो इंट्रेस्टो नहि रहै गायनोकोलॉजीके लागि। जब नेपाल अयलाके बाद हम 6 महीना हमरा विराटनगरमे नोबेल मेडिकल कॉलेजमे गायनी हाउसमे काम करऽके मौका मिलल। तऽ ओतऽ काम करलाके बाद हमरा कुछ इंट्रेस्ट जागल अथी गायनोकोलॉजीमे। तऽ ओहि सन्दर्भमे मौका मिललै पढ़ऽके, तऽ पढ़लियै। जनकपुरके तऽ इतिहास यदि कहल जेतै तऽ सबसँ बड़का डॉक्टर किछु वर्ष धरि तऽ आर एन झा डॉक्टर साहब छलखिन हेँ। ओ मेले छलखिन। मेले छल। राम नरेश पंडित डॉक्टर साहब जे मेले अपनेके छलखिन। एतऽके मेसू सेहो रहि चुकल छथि, एखन अहाँके रजिस्ट्रार छथिन। तऽ ई मेलके लेल तऽ गायनोके लेल तऽ एहिठाम तऽ सबसँ बढ़िआँ डॉक्टर सब तऽ ओहे निकलि रहल नहि, छै। इतिहास तऽ छै, आब कुछ कुछ डॉक्टर साहबके छै से तऽ अहाँके कथी कही, लेकिन कुछ फीमेल सब कुछ हिचकिचाहट जरूर होइ है। ओहि टाइममे कहियो काल फील भऽ गेल जे कैला पढ़ि लेली, लेकिन आब पेशेंट पेशेंट आब होइ, तऽ आब डॉक्टर आब डॉक्टर होइ, तऽ से रेगुलर अपन, अबैत हेतै तऽ आब ओते रेगुलर दिमागमे अबै, ई बात हाँ। सब नहि अबैत। नहि, अहाँके एना होइ 50 गो पेशेंट आयल तऽ कोइ एक दूटा ओहन हिचकिचाहट तऽ ओहि टाइममे कनि फील भऽ गेल, नहि तऽ ठीके है ओहन डॉक्टर साहब अथी कहै नहि छै है। कि जे 3 चरण होइ छै, MBBS के एकटा चरण भेलै, तकर बाद मने MD होइ चाहे MS होइ ताहिके लेल एकटा चरण, आ तेसर चरण कहै छै प्रैक्टिस जमाबऽ के लेल। जमाबऽ के। ई तीनू चरण के अनुभव केना तुलना करबै अपने? देखियौ, बांग्लादेश से एलियै, सफर, हाँ, सफर लम्बे होइ है, 6.5 साल के अहाँके एना है। बांग्लादेशमे आरो 6 महीना एक्स्ट्रा है, जेना अहाँके नेपालमे कोर्स ड्यूरेशन 4.5 साल, 1 साल इंटर्नशिप होइ, बांग्लादेशमे अहाँके कोर्स ड्यूरेशन 5 साल के होइ, तकर बाद 1 साल अहाँके कथी कहे ई इंटर्नशिप। आ ओहोमे आब यूनिवर्सिटी, बड़का यूनिवर्सिटीमे 2-4 महीना अहाँके एम्हर ओम्हर भइए जाइए, अहाँके लेट कतबो रेगुलरो पास भेलो पर अहाँके 2-4 महीना अथी। तऽ 6.5 साल बांग्लादेशमे लागल है। तकर बाद आबिके अहाँके नेपालमे MD करऽके लागि 1 वर्ष अहाँके ई कार्य अनुभव अथी कम्पलसरी है। तऽ आब 1 साल कम से कम उ, तकर बाद 3 साल के MD। तऽ अहाँके लम्बा पढ़ाई के बाद जब कथी के फील्ड में उतरे है, फील्ड में अयला के बाद अहाँके फेर कथी के आब अपना आपके चिन्हाबऽ के अथी एकटा रहबे करी है, लेकिन ओहिमे आब धैर्यता सब कुछ प्रदान करी। अहाँके धीरे धीरे बढ़िया काम करला पर, बढ़िया अथी ट्रीटमेंट करला पर धीरे धीरे चिन्हाइए जाइ है। चारि 450 कहै छै डॉक्टर छै, बहुत बेसिए कहै छै जनकपुरमे। ओहिठाम अपन पहचान बनायब कते चुनौती देख रहल छी। 400-450 डॉक्टर एना डिफरेंट फील्ड के छथिन। हमर सबके फील्ड के हमसब 50-60 के होबे। जी जी। तऽ 50-60 के में कनि मुश्किल तऽ मुश्किले है, लेकिन आब उहे बढ़िया उपचार करऽ पड़लै, बिरामी साथ बढ़िया व्यवहार करऽ पड़लै, से सब करे जेबै ओहि टाइम बुझाइए भऽ जेतै धीरे धीरे। लेकिन एहिठाम तऽ दोसरे बात सब होइ छै। एहिठाम तऽ जे सबसँ बड़का दलाल रखलक सेहे सबसँ बड़का डॉक्टर बनै छै, तेहनो देखल गेल छै। ओना एहनो इतिहास छै जे बिना दलाल के सेहो जे छै से विजय डॉक्टर साहब के, गोरांग डॉक्टर साहब के या और बहुतो के अहाँके आर एन झा डॉक्टर साहब के जे छलै चलै छलनि अहाँके और बहुत। हाँ, ई विडम्बना वाला बात है जी। जे है से आब देखियौ कथी जे चीज नहि रहै से चीज कहियो बाहर नहि अबै। आब अहाँ ब्रोकर कहियो, आब दलाल शब्दो कनि सुनल अथी लगे है, लेकिन कथी होइए अहाँके आब हमर अहाँके जे पेशेंट सब बेसी जे अबै अहाँके गाँव घर से उठि कऽ अबै, गाँव घरके पेशेंटके अहाँके शिक्षा स्तर मतलब नहिए के बराबर रही। मधेशमे तऽ अहाँके शिक्षाके स्तर तैयो कुछ दयनीय है, तऽ अहाँके कथी होइए जे ओकरा सबके एते समझ नहि रहै है जे हम कोन डॉक्टर से देखाउ, केना देखाउ, कतऽ जाकऽ देखाउ। तऽ आब उहे गाँव घरमे कुछ जानल बुझल कनि चलाक जे रहल ओ सब ई काम हाँ, से सब ई सब काम करै है, कनि मनि करै है। आब एम्हर कथी भऽ गेलै, दोष एके बगल देला से नहि होतै। जी जी। कुछ अहाँके मेडिकल प्रोफेशनल सबके उनको सबके दोष है, आब कुछ उम्रोके दोष है। अहाँके जे अहाँ अगर ओ चीजके बढ़ावा नहि देबै तऽ ओ नहि बढ़ सकतै। तऽ आब से सब समस्या है कनि मनि। डॉक्टर साहब अपने चूँकि एमडी के लिए काठमांडू में पाटन अस्पताल से जी अस्पताल कहै छै कि मेडिकल कॉलेज, पाटन स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान है, प्रतिष्ठान से तैठाम से के लिए अपने आ एखन एतऽ प्रैक्टिस कर रहल छी। चूँकि एमडीओ के क्रम में ओ अहाँके डे टू डे ओकरा चूँकि अध्ययनो के प्रैक्टिसे करऽ पड़ै छै। जी जी। दुनू के तुलना यदि कयल जाय तऽ केना करबै अपने? कथी अध्ययन तेकर बाद अध्ययन के क्रम में नहीं, प्रैक्टिस करे के क्रम में चूँकि ओ तऽ अबै छलै तऽ गाइनो के पेशेंट के अपने चेक करै छलियै हँ जी। आ अखन तऽ कहिए रहल छी, एखन तऽ आब अपने स्वयं कऽ रहल छी, ओहिठाम केकरो अंदरमे छलियै हँ। दुनू के तुलना करबै एहि दुआरे जे पेशेंट के लेवल के यदि तुलना कयल जाय तऽ केहन छै? आब एना होइए एम डी अहाँके जेना MBBS भेलै, MBBS अहाँके पूरा पढ़ाइ भेलै, अहाँके थ्योरी भेलै, अहाँके ओहि टाइममे अहाँके पेशेंट देख सकै छी वार्डमे जा अथी ऑब्जर्वेशन मात्रे होइ ओहि टाइममे, अहाँ ट्रीटमेंट कुछो नहि करि सकै छी। अहाँके पूरा थ्योरी अहाँके क्लास प्रॉपर अहाँके क्लास होइ है जे टीचर सब क्लास लेलक। MD मे से नहि होइए, अहाँके MD मे प्रैक्टिसे भेलै आ लास्ट ईयरमे जाके एकटा अहाँके एग्जाम होइए जे ई डॉक्टर ई सब्जेक्टमे चाहे ई फील्डमे अहाँके इंडिपेंडेंट जाकऽ प्रैक्टिस कऽ सकै कि नहि, से एकटा इवेल्युएशन होइ है। तऽ अहाँके सेहो होइए ओहि टाइममे कथी होइ है जे केकरो अंडरमे छी तऽ अपना आप पर रेस्पॉन्सिबिलिटी नहि होइ है, बिना टेंशनके अहाँ काम करि सकै छी जे काल्हिके दिन कुछो भेलै तऽ हमर सीनियर है टैकल करऽके लागि। से तेकर अभी जे खतम करलाके बाद MD पूरा करलाके बाद जे छी अहाँ अपने छी, तऽ अहाँके उहे कनि चुनौतीपूर्ण तऽ होइ है, लेकिन आब पेशेंट के लेवल कहलहुँ जे पेशेंट जे छै से आब एखन जे अबैत हेतै तऽ ओकरा अहाँके आ तही मने काठमांडू के ओकर दुनू के लेवल के हिसाब से यदि बात कयल जाय जनचेतना के हिसाब से जे छै से कतेक अंतर हेतै? जनचेतना के हिसाब से कहल जेतै तऽ खासे फरक तऽ न है अहाँके पूरा नेपाले में जे कहबै। आब गाइनो में एके रंग के समस्या छै, लगभग एके रंग के समस्या है अहाँके। आब शहर बाजार के आदमी सब जे आयत तऽ ओकर सबके अवेयरनेस जागरूकता कनि बेसी रहबे करै है, नहि तऽ अहाँके आब काठमांडू में कहबै तऽ अहाँके नेपाल में तऽ लऽ दऽ के एकटा अहाँके जे है से काठमांडू है अहाँके। ओहि बाहेक के बहुत शहर में अहाँके जे चीज काठमांडू में एवेलेबल है से कमे शहर में सब कुछ एवेलेबल है। तऽ अहाँके जेना पाटन स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान भेल तऽ ओहो एकटा सरकारी अथी संस्था भेलै, तऽ ओतौ अहाँके नेपाल भरिके पेशेंट सब अबै है, तऽ ओतौ ओनाहिते गाँव घर से पेशेंट सब आयल। जे शहरी हँ, रहल जे से कनि हँ, बेसी से जे बुझैत शहरी रहल। रहल हँ। बेसी बुझल, ओकरा सबके कनि जागरूकता अवेयरनेस। हम्म। जेना आब एतऽ तक कथी अहाँके गाँव घरके बिरामीके कथी रहल जे अहाँ कुछो कऽ दियौ, उनका सबके कुछो मालूमे नहि है। यहाँ तक कि जेना अभी आब अथी प्रादेशिक अस्पतालेके अनुभव हम कहै छी अहाँके, जे कोनो पेशेंटके मानू ऑपरेशन हम करऽ जा रहल छी, तऽ उनका सबके ई उत्सुकता नहि हुई जे हमर ऑपरेशन करके रहल है, ई डॉक्टर साहबके नाम कथी है, से तकके उत्सुकता नहि रहै। अहाँके पहिला ऑपरेशन भेलै तऽ कतऽ भेलै से नहि मालूम है, के करले है से नहि मालूम है, कथीके लागि ऑपरेशन भेलै से नहि मालूम है, बस एते मालूम है बच्चा नहि भेलै ऑपरेशन भऽ गेलै। तऽ अहाँके जागरूकताके स्तर, अहाँके शिक्षाके स्तर ई लेवल पर चलि छै रहल। धीरे धीरे हँ, आब धीरे भऽ धीरे रहल छै। कुछ कुछ बढ़ि रहल है जरूर, लेकिन बांग्लादेश के हँ। बांग्लादेश के अनुभव केहन छै? बांग्लादेश अहाँके लगभग नेपाले जकाँ है। अच्छा। हँ, उहे अवस्था है। ओ अहाँके एकदम पॉपुलेटेड कंट्री, ओवर पॉपुलेटेड, शिक्षा के स्तर उहे है, गरीबी ज्यादा है। तऽ जेना प्रैक्टिस ओतऽ से सीख कऽ अयली जे हमरा सबके सिनेरियो सिमिलर मिले है, ओहूके वजह से बहुत ओहन दिक्कत हमरा कोनो फेस नहि करऽ पड़ल जे ओतऽ से पढ़ि कऽ आयल छी एतऽ केना करू कथी करू, से सब ओहन दिक्कत नहि। अच्छा डॉक्टर साहब, चूँकि अपने के 6 महीना भऽ गेल एतऽ प्रादेशिक अस्पताल में एला, कते सिजेरियन के लिए, सिजेरियन कहै छी ऑपरेशन करके बच्चा? आब गनबे तऽ नहि करले छी। अच्छा। हमरा बुझाइए 6 महीना भेलै तऽ हरेक महीनामे 30 गो के लगभग होइत होतै, 20 से 30 गो के बीच में। सीनियर डॉक्टर नहि जाइ छै तकर फायदा उठबै छी अपने सब? तेनाहितो नहि अबै छथिन। अच्छा, जब अबै छथिन। बैकअप जरूरी पड़ै है तब बैकअप में चलि अबै छथिन। बैकअप में हम सब तऽ जहिया जाइ छियै कोनो पेशेंट के लऽ कऽ तऽ सीनियर डॉक्टर तऽ कहियो नहि भेटै छथिन। नहि, अच्छा। हम जरूर मिलब। अच्छा, अपने भेटै। हमर ड्यूटी में। चलू, इहो एकटा बढ़िआँ बात छै जे अपने ड्यूटी में रहै छियै। पूरे टाइम रहऽ पड़ै छै कि नहि? आब अहाँके हमसब 12-14 कोइ डॉक्टर सब छियै। आब अहाँके रोस्टर बनल रहै, ओ अपन रोस्टर ड्यूटी अनुसार से ओहि अनुसार से रहै छै। 24 आवर एवेलेबल, कोइ न कोइ कंसल्टेंट 24 आवर एवेलेबल रहै छथिन। 6 महीना में चुनौती तेहन? चुनौती अहाँके उहे कहली, सब कुछ घुमि फिर कऽ अहाँके शिक्षा स्तर में चलि अबै। मानू कथी कही, आब इहेमे अहाँके पेशेंटके लेवल कहबै तऽ मधेसी अपन पहाड़ी पॉपुलेशनमे कहल जाउ, चाहे मधेशके आरो जगहके अथीमे कहल जाउ, जे कथी ओहि काठमाण्डुएके अनुभव कहै छी हम, पाटनेके अनुभव कहै छी जे ओतऽ अगर केकरो बुझबै छली, एक बेर कहै छली तऽ बुझि जाइ छलै, मानि जाइ छलै। एतऽके हम जनताके देखै छी जबरदस्त नहि मानऽवला। मानू हमसब वार्डेमे रहै छियै, अहाँके पूरा भीड़ बना देले रहै, लागत अस्पतालमे छी, वार्डमे छी कि मछली बाजारमे छी, अहाँके एकदम अथी एकदम भीड़। एकटा पेशेंट संगे 4टा ढुकि गेल, 4 गो ढुकि गेल। अहाँके निकलला कहली, निकलला नहि मानल। अहाँके जाँचऽके है, देखऽके, अहाँ भीड़ कऽ देबै तऽ लेडीज के डाँठो में कहीं दिक्कत बुझाइ, लेडीज के डाँठो में दिक्कत बुझाइ है, नहि माने है, से सब है। अहाँके जेना डिलीवरीए भेलाके बाद अगर केकरो भजाइनल नॉर्मल डिलीवरी भऽ गेल है, डिलीवरी भेलाके बाद अहाँके नियम अनुसार 24 घंटा कम से कम अस्पतालमे रहऽ पड़ी। तऽ उहे कहली, डिलीवरी भेल 2 घंटा बाद जाय लागी तैयार, लेकिन अहाँके जबरदस्ती चलि जायत, मानबे नहि करत। लेकिन उहे चीज सबके अहाँके एतऽ कुछ कमी है, अभियो जागरूकता करानाइ जरूरी है ओ चीज सबके, जे कथी कोन इम्पोर्टेंस है 24 घंटा रहऽके। अहाँके कुछो सोचि कऽ कहल जाइ है जे कथीके 24 घंटा रहऽके है, कुछ कॉम्प्लिकेशंस आबि सकै है ओ 24 घंटाके भीतरमे, ओहिके लागि अहाँके रहऽ ला कहल जाइ। लेकिन उहे चीज सब आब नहि मानलक, तऽ इहे सब चीजके सुधार करनाइ अभी जरूरी है। अच्छा डॉक्टर साहब, जखन बच्चा भऽ जाइ छै कोनो लेडीजके पेटमे तऽ कोन महीनासँ डॉक्टरके सम्पर्कमे आबक चाही, अपने की सलाह करै छी? देखियौ, ई हमरा ई मन छल जे ई प्रश्न अहाँ हमरा से करू, एकर जवाब हमरा दैके मौका मिले। देखियौ, कोन महीना से नहि, सबसे पहिले तऽ अहाँके कथी होइ चाही जे कोनो भी विवाहित अहाँके कपल जोड़ी कहियौ जे कथी के बच्चा प्लानिंग से होइ चाही। अच्छा। ई नहि जे बच्चा भऽ गेल, बच्चा बैठ गेल, से नहि, प्लानिंग से होइ चाही। अहाँके अगाडि प्री कन्सेप्शनल काउंसिलिंग कहल जाइ है। तऽ अहाँके प्री कन्सेप्शनल काउंसिलिंगमे अहाँके सबसे पहिले देखियौ कथी होइ है, बच्चा पेटमे अनाइ तऽ कोनो रोग न है, लेकिन अहाँके बच्चा पेटमे अयलाके बाद अहाँके शरीरमे बहुत कुछके बदलाव अबै है। हर एक चीजके अहाँके बदलाव अयतै, अहाँके इवन अहाँके शरीरके ढाँचामे बदलाव अबै है, जे जते भी खूनके मात्रा कहियौ, हार्मोनके मात्रा कहियौ, अहाँके श्वास प्रश्वासके गति कहियौ, अहाँके मुटुके गति कहियौ, हरेक कुछमे बदलाव अबै। तऽ मैक्सिमममे अहाँके जे प्राकृतिक रूपसँ अपन बदलाव चलि अबै, लेकिन केकरो केकरोमे असामान्य बदलाव चलि अबै है। अहाँके अगर शरीर फिट नहि है, अहाँके पहिलेसँ कोनो रोग है, तऽ से रोग सबमे अहाँके ओ बदलाव अहाँके प्राकृतिक रूपसँ आबि सकैए। ओहिके लागि अहाँके प्री कन्सेप्शनल काउंसिलिंग, जे बच्चा बैठऽसँ पहिले अहाँके डॉक्टरके एक बेर सम्पर्क करू, अहाँके जे अपन रूटीन इन्वेस्टिगेशन है, जे अहाँके शरीर बच्चा लै लायकके है कि नहि, से एक बेर चेक जाँच कोनो कराउ। रोग है कि नहि। अगर उ रोग के है, रोग कुछो है तऽ ओकरा कंट्रोल करू, ओकर निवारण करू, तकर बाद अहाँ बच्चा लू। अहाँके कोनो एहन दवाइ होइ, एकटा फोलिक एसिड, सामान्य अहाँके विटामिन B6 होइ, जे अहाँके न्यूरल ट्यूब डिफेक्ट कहल जाइ है, जे अथी जन्मजात रोग होइ, केकरो कोनो बच्चा देखबै अहाँके मथे नहि रहल, केकरो डाँड़मे अथी रीढ़के हड्डीमे समस्या रहल, अहाँके खुलल रहल, तऽ न्यूरल ट्यूब डिफेक्ट कहल जाइ। अहाँके फोलिक एसिड अगाड़िएसँ अगर खैले छी तऽ ओ बहुतमे मोर देन 90% अहाँके ओकर रिस्क कम कऽ दै है। तऽ अहाँके ई सब लऽ कऽ तकर बाद बच्चा अथी लेनाइ तऽ बढ़िआँ है। तकर बाद अहाँके प्रेगनेंसी अयलै, प्रेगनेंसी जब अबै है, प्रेगनेंसी अहाँके बहुत कॉन्सेप्ट अहाँके एतौ ई समस्या हम देख रहल छी। ओपीडी में बैठे छियै तऽ मैक्सिमम अहाँके कथी कहै है, फर्स्ट ट्राइमेस्टर जे शुरू के 3 महीना होइ है, से अहाँके पारे कऽ कऽ अबै है। जखन 3.5 महीना जखन कि आबक चाही, जहिना जखन कि बुझने के। आबऽ के चाही, जहिना अहाँके महीनावारी रुकलै, अहाँ आजकल तऽ कीट तऽ सब चलि तर अबै छै। मिले, कोई अपन कन्फर्म कऽ ले। जभिए अहाँके डबल लाइन देखायल, अहाँके मालूम भेलै जे हम प्रेग्नेंट छी, फर्स्ट विजिट तुरन्ते होइ चाही। अहाँके ओहि टाइमके अल्ट्रासाउंडके इम्पोर्टेंस एकटा इम्पोर्टेंस होइ है, कुछ खूनके जाँच सब होइ है, तेकर अहाँके इम्पोर्टेंस सब अलगे होइ है। तऽ अहाँके हर एक ट्राइमेस्टर वाइज अहाँके देखियौ मिनिमम WHO अहाँके वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन जे है, विश्व स्वास्थ्य संगठन, अहाँके मिनिमम अगर अहाँके संभव नहीं है तऽ 4 गो विजिट कहले है। उ अहाँके पहिला विजिट 12 हफ्ता, मतलब शुरू के 3 महीना में एक बेर तक कम से कम होइ चाही, तकर बाद के 3 गो विजिट सब है। अहाँके स्टैंडर्ड देखबै तऽ अहाँके 8 गो विजिट है, अहाँके एटलीस्ट 8 गो विजिट होइ चाही। तऽ से एतऽ एकटा समस्या देख रहल छी, अहाँके शुरू के 4 महीना बिताइए के हाँ, आयल। बिताइए के आयल। जखन जा धरि कोनो तऽ कॉम्प्लिकेशन नहि भेल ता धरि जे छै से नहि। आबक नहि प्रयास। कॉम्प्लिकेशनो अहाँके जरूरी नहि, ओ सब कहलक जे आब देखा लै छी एक बेर, मन भऽ गेल, मूड चलि आयल, मन भऽ गेल तऽ देखा लै छी तऽ चलि अबी, नहि तऽ उहे कहत कुछो नहि होइत छलै डॉक्टर साहेब, कैला आउ, ओहिसँ नहि अयली, नहि खैली दवाइए नहि खैली, तऽ से सब समस्या है कनि मनि। से से जखन हम अबै छै तऽ सामान्यतया अपने खास कऽ चूँकि एखन जे मॉडल खबर जे देखैत हेथिन हुनको सबके लेल जे खान पीन पर की अपने सलाह दै छियै? खान पीन पर देखियौ कते होइ अहाँके बहुत कुछ परहेज कऽ दै है, कुछ कुछ चीज सब होइ है जे प्रेगनेंसी में अहाँके बारऽ पड़ै है, कुछ चीज होइ है जेकर मात्रा कम करऽ पड़ै है, लेकिन आब बहुत के कथी देखै छी जे अहाँके बहुत कुछ बारि लेलक, अहाँके कथी जब शरीरे कमजोर कऽ देबै तऽ अहाँके तऽ समस्या तऽ अयतै। तऽ खाना पीना अहाँ जाउ डॉक्टर के पास जाउ, सर सलाह लू, इहे सबके इम्पोर्टेंस होइ है अहाँके एंटीनेटल चेकअप अथवा विजिट जे कहै है अहाँके, एहि सबके लागि इम्पोर्टेंस होइ है जे अहाँ जेबै तऽ अहाँके प्रोपर सलाह मिलतै, केना खायके है, कथी खायके है, कथी नहि खायके है, कहि कऽ अहाँके खान पीनमे सेहो अहाँके सलाह मिल सकैए। तऽ तऽ अपने ओहिके की कहै लागि छियै? पहुँचऽ मने पड़लै। फल फूल या ओकरा की कहै छियै अपने? फल फूलेमे अहाँके एकटा जेना अहाँके काँच पपीता भेलै, भुइ कटहर भेलै, एकरा अहाँके एबोटिफिशिएंट सब कहै है, ई अहाँके नहि खाइ चाही, बच्चा गिरऽके एकटा डर रहै, सम्भावना रहै। ओहिमे अहाँके चाय भेलै, कॉफी भेलै, ई सबके कुछ मात्रा कम करऽ पड़ै अगर अहाँ एक्सेसिव खा पी रहल छी तब। नहि तऽ बाँकी चीज सब अहाँ सामान्य तरीका से अपन मांस मछली भेलै, दालि भात तरकारी, हरियर साग सब्जी, सब कुछ अहाँ अपन जेना जे डाइट है से। चिकन वगैरह नहि खा दै छै। नहि, एकदम बहुत कॉन्सेप्ट है एहन। अहाँ प्रेगनेंसी अवस्थामे कहै छियै, ऑपरेशनके बाद हमसब समझा समझा कऽ पठा दै छियै, परहेज नहि करायब, परहेज नहि करायब। 7 दिन बाद आयत, पुछली कथी खैली, तऽ डॉक्टर साहब खिचड़ी मात्रे खैली, कुछो नहि। मतलब अहाँ समझाइयो देबै तैयो कहत जे कथी कही कराइए देत अहाँके परहेज। गाँव घरमे आब दादी सब छथिन, बूढ़ दादी, बूढ़ पुरान दादी सब, से सब अहाँके नहि बुझै छथिन। कतबो समझा बुझा कऽ पठा देली नहि मानै छथिन, लेकिन ओहन कोनो परहेजके जरूरी नहि करऽ पड़ै। अच्छा, एखन एकटा आओर समस्या देखल गेल छै, खास कऽ लेडीज सबमे थायराइडके बेसी समस्या रहै छै। जखन थायराइड भेल लेडीज सबके, बच्चाके पेटमे कायम राखब, 9 महीना तक राखब बड़ा कठिन होइ छै, थायराइडके कंट्रोल करऽ पड़ै छै। एहन केस सब चाहे औरो एहन मने समस्यावला केस सब केहन सब अबै छै? एना आब थायराइड वाला आब लेडीज में जे कहले, लेडीज सबके अहाँके मेल से, पुरुष से महिला में थायराइड कुछ बेसिए देखबै अहाँके। उनकर महिला सबके शरीर के बनावट के वजह से, वो अहाँके जेनेटिक्स कुछ कारण सब है, से सबके वजह से हुई। आ प्रेगनेंसी में अहाँके थायराइड के कुछ कॉम्प्लिकेशन सब है, बहुत ज़्यादा तऽ न है, कुछ कॉम्प्लिकेशन है। कुछ अहाँके जेना बच्चा के जे भी सप्लाई हुई सब माय के शरीरे से हुई अहाँके, तऽ थायराइड हार्मोन के कमी के वजह से भी अहाँके कुछ कुछ समस्या सब, जन्मजात समस्या सब आबऽ के संभावना रहे बच्चा में। तऽ ओहि के लागि बच्चा में माने चूंकि उ पेट में माने ओकरा खराब होबऽ के संभावना रहै छै। नहि, सब कुछ अहाँके पहिले ट्राइमेस्टर फर्स्टे 3 महीना से लऽ कऽ लास्ट 3 महीना तक अपन अवस्था वाइज अहाँके कंट्रोल कऽ कऽ कंट्रोल कऽ कऽ राखऽ पड़े, नहि तऽ ओहि अनुसार के अहाँके कॉम्प्लिकेशन सब भऽ सके है। अहाँके जेना कथी होइ है जे कोनो लेडीज अगर उनका थायराइड के समस्या नहियो है तऽ एकटा डेफिनेटिव लेवल देखल जाइ है जे प्रेगनेंसी में उ लेवल से नीचा राखऽ पड़े ताकि बच्चा के अहाँके उ हार्मोन के कमी नहि हो कहि कऽ। तऽ से सब। अच्छा डॉक्टर साहब, जखन अपने लग पहिल बेर अबै छै कोनो पेशेंट, जे पेशेंट के रूप में जकरा पेट में बच्चा रहल 3 महीना 4 महीना, तऽ कोन कोन चेक करबै छी अपने सब शुरू के समय? हाँ, एकटा तऽ भऽ गेल अहाँके कम्प्लीट ब्लड काउंट भऽ गेलै। से कम्प्लीट ब्लड काउंट में अहाँके, हाँ, अहाँके जे आब खूने कहबै तऽ अहाँके लाल खून कहल जाइ है, उजर खून कहल जाइ है। आब ब्लड में अहाँके, हाँ, सीबीसी में आरबीसी डब्ल्यूबीसी जे होइ डिफरेंट कंपोनेंट होइ, तऽ सब कंपोनेंट के अपन अपन काम होइ। तऽ अहाँके मेन हेमोग्लोबिन आ कथी एगो प्लेटलेट लेवल तऽ एटलीस्ट देखऽ चाही। कम्प्लीट काउंट करला से बढ़िआँ, लेकिन उ दूटा एटलीस्ट सीबीसी में उ देखऽ पड़े। अहाँके एकटा पेशाबके इन्फेक्शन देखऽ पड़े, यूरिन रूटीन एग्जामिनेशन कहल जाइ, से एकटा करऽ पड़े, कैला कि इन्फेक्शन के वजह से एबोर्शन के चांसेस अथवा टाइम से पहिले डिलीवरी के समस्या सब इन्फेक्शन के वजह से सब भऽ सके है। तऽ एकटा पेशाबके जाँच भेलै। ब्लड ग्रुपिंग एकटा जरूरी होइ है, ब्लड ग्रुपिंग के अपने इम्पोर्टेंस होइ है अहाँके। तकर बाद कुछ सेरोलॉजी कहल जाइ, जेना हेपाटाइटिस भेलै, HIV भेलै, सब शुरुए में अहाँके, हाँ, VDRL भेलै, अहाँके ओहि अनुसार से अहाँ प्रिकॉशन लऽ सकै छी। वैक्सीनेशन अगर कयल जा सकै तऽ वैक्सीनेशन कर सकै छी, तऽ ओ अहाँके देखलाके बादे पता चलै। तऽ से भऽ गेल। एकटा हे थायराइडोके जाँच एकटा करायल जाइ है, आ एकटा अहाँके अल्ट्रासाउंड करायल जाइ है। जे अल्ट्रासाउंड के उहो अहाँके प्रेगनेंसी के टाइम अनुसार से अपने इम्पोर्टेंस होइ। शुरू के 3 महीना में जे बच्चा अपन बच्चदानिए में है कि नहीं, नली में बैठ गेल है कि एगो बच्चा है कि दूगो बच्चा है, अहाँके महीनावारी के हिसाब से बच्चा के टाइम मिले कि नहीं, जे दूटा बच्चा छै या तीनटा बच्चा छै। अहाँके, हाँ, बेस्ट टाइमे होइ पहिला 3 महीना, जे अहाँके बच्चा कईगो है, अहाँके प्लासेंटा पुरैन जे कहै से कईगो है, बच्चा कईगो थैला में, सिंगल थैला में दुनू बच्चा है कि दूगो थैला में है, अलगे अलगे थैला में, से सब अहाँके शुरू के 3 महीना एकदम इम्पोर्टेंट होइ है। एहिके लागि बाद में जाके अहाँ नहि छुटिया सकै छी। आ ई चीज कईगो थैला है, कईगो पुरैन है, अहाँके डिलीवरी मतलब केना कराबऽके है, कोन टाइममे कराबऽके है, ओहिके लागि ई चीज एकदम जरूरी है। तऽ सेहे तभी जे कहले रही जे फर्स्टे कॉन्टैक्ट 4 महीनामे होइ है, तऽ हमरा सबके मुश्किल पड़ि जाइ है। बहुत कोइके एहन मिस भऽ जाइ है, कन्फर्म नहि रहै है जे कथी है नहि है। हमहूँ सब अन्योलमे रहि जाइ छी कहियो काल जे एक्चुअली है कथी, ई पर कते रिलाइ कऽ सकै छी एहि टाइमके अल्ट्रासाउंड मात्रे। अच्छा, से सब अन्तिम कुछ समय जे दिक्कत है। रहै छै, जखन 9 महीना जी। रहै छै, जखन अपने लग फाइनल अबै छै, ताहि समयमे की तैयारी कऽ के आबऽके चाही? बहुत समयमे कोनो तैयारी होइ छै? जखन अंतिम समय, जखन आब अस्पतालमे गेलै, आब काल्हि जेतै, ऑपरेशनो भऽ सकै छै, चाहे नॉर्मल डिलीवरी हेतै, ओहि बहुत समयमे कोनो तैयारी कऽ के आबऽ पड़ै छै? जी, आब तैयारी तऽ कुछो ओहन खासे तैयारी तऽ नहि करऽ पड़ै अहाँके। आब अस्पताल अयली तऽ जे मानसिक रूपसँ जे मानसिक रूपसँ एकटा तैयारी तऽ होइ पड़लै। देखियौ, एतऽ कथी अहाँके ऑपरेशनो जे है ने, एतऽ आब दर्द जे होइ है, बच्चा होय वाला दर्द से एक्सेसिव दर्द होइ है, से तऽ बुझऽ वाला बात है, अहाँके एक्सेसिव दर्द भऽ जाइ। लेकिन कते महिला अहाँके शुरू से अगर काउंसिलिंग नहि भेल रहे, अगर उनकर अथी मानसिक ओहि तरीका से अहाँ अगर प्रिपेयर नहि कर ले छी, दर्द अहाँके नहि सहाय है। कते कहलक ऑपरेशन कऽ दू, ऑपरेशन कऽ दू। आब जेकरा दर्द होइ से तऽ कहबे करतै हमरा ऑपरेशन कऽ दू, ओकरा दर्द सहऽ के नहि। तऽ अहाँके बेसी दर्द भऽ गेल तऽ फेर तऽ बच्चो के भी इफेक्ट होइ छै। दर्द से बच्चा के इफेक्ट नहि होइ। अच्छा, नहि होइ छै ने। वजाइनल डिलीवरी तऽ बच्चा के लागि वरदान। अच्छा। जब अहाँके सिजेरियन सेक्शन तऽ अप्राकृतिक रूट है, उ नेचुरल रूट तऽ है फेर नहि। कहै छै कि बेसी दर्द भेलासँ बच्चा के ऑक्सीजन के समस्या होइ छै? नहि, बेसी दर्द भेला से नहि होइ है। अहाँके उहो दर्द के सब कुछ के अपन एकटा लेवल होइ है। अहाँके हमसब यूटेराइन कॉन्ट्रैक्शन कहै छी। यूटेराइन कॉन्ट्रैक्शन 10 मिनटमे अगर 5 गो से नीचा है, एगो कॉन्ट्रैक्शन 40 सेकेंड से नीचा है, तऽ ओकरा एडिक्वेट कॉन्ट्रैक्शन मानल जाइ। तऽ अहाँके ओहि अवस्थामे बच्चाके ओहन उ दर्द के वजह से, कॉन्ट्रैक्शन के वजह से ऑक्सीजन के लेवल सब कम भऽ जेतै, से सब जरूरी नहि। अहाँके फीटल मॉनिटरिंग, बच्चाके मॉनिटरिंग, धड़कन मॉनिटरिंग टाइम टू टाइम होइत रहै, सेहो सबसे बच्चाके धड़कन, एक्सक्यूज मी सॉरी, अहाँके बच्चाके धड़कन कम बेसी अगर नहि भेल है अहाँके, तऽ कथी ओ ऑक्सीजनके कमी होतै से जरूरी नहि है। आब ई एकटा जनरल कॉन्सेप्ट बनि गेलै, बेसी दर्द होतै ऑक्सीजनके कमी भऽ जेतै, ऑपरेशन कऽ दियौ, निकालि दियौ बच्चा, ई सब कुछ समस्या है। अच्छा, फेरसँ हम पुरान दिस चली जे ओहिमे खास कऽ जखन अपने स्कूल लेवलमे पढ़ैत रहियै, कॉलेज लेवलमे पढ़ैत रहियै, कहिया मन भेल जे डॉक्टरीए पढ़ाइ करितहुँ? डॉक्टरी पढ़ाई के एना है, हमर पप्पो डॉक्टर छथिन। अच्छा, ओ की लेकिन नाम उ छनि? डॉक्टर जीवन कुमार सिंह, लेकिन उ वेटनरी डॉक्टर छथिन। तऽ उनका इच्छा रहै जे अथी MBBS पढ़ू कहि कऽ। कुछ पारिवारिक अपन स्थिति, कुछ पारिवारिक समस्या के चलते पापा के अपन इच्छा रहे जे बाल बच्चा के कम से कम केकरो तऽ MBBS पढ़ाओ। आब छोटे से डॉक्टर बनऽ पड़तो, डॉक्टर बनऽ पड़तो शुरुए से रहै। तऽ एकटा माइंड मेकअप भऽ गेल रहै। हमरो दिमागमे कुछो रहबे नहि करै जे ई पढ़ब ओ पढ़ब, डॉक्टरे बनऽ के। आब छोटे से ओ करैत करैत तऽ तेहन तऽ ओहन कोनो टर्निंग पॉइंट नहि है जे आब जाकऽ हम डॉक्टरे बनब। अच्छा, ओ तऽ रहै, ओहिके लेल बहुते पढ़ाइ करऽ पड़लै की? आब पढ़ाइ दिनचर्या जे होइ छै, कॉलेज स्कूल से अयला के घरमे कतेक पढ़ऽ पड़ै छै? आब एहन पढ़ऽ तऽ पड़बे करे, ओहन स्ट्रिको नहि रहै घरमे, लेकिन ओहन फ्रीडमो नहि रहै जे बैठ के एते घंटा पढ़ही पड़तो, चाहे नहिए पर, ओहनो अथी घरमे नहि रहै। आ पापा सब आराम से समझबैत बुझबैत छलखिन, पढ़ऽ पड़ै है, तऽ हमहूँ सब कते घंटा पढ़ै छलियै? आब घंटे तऽ नहि कह सकब, लेकिन डेली के 2 घंटा। 2 घंटा से 2 घंटा से डॉक्टर साहब, सुमित डॉक्टर साहब भऽ गेलखिन। तऽ दोसरो, लेकिन स्कूलमे तऽ कहै छै 8 घंटा 10 घंटा घर। अहाँके स्कूल के टाइम तऽ आब अपन स्कूल के एकटा अपन टाइमिंग भए गेलै। स्कूल के टीचर सब से कहै छै एना है, रेगुलर अगर अहाँ पढ़ै छी तऽ दिन के 2 घंटा इनफ है। अच्छा। अहाँ जाँचके टाइममे जाकऽ पढ़बै तऽ अहाँके 15 घंटा पढ़ही पड़तै, 20 घंटा पढ़ही पड़तै। रेगुलर अहाँ अगर पढ़ऽके हैबिट है, एक घंटा, 1.5 घंटा अगर डेली अगर पढ़ि रहल छी अहाँके, स्कूल टाइम, कॉलेज टाइम बाहर के। हाँ, तऽ अहाँके स्कूल टाइम, कॉलेजो टाइममे हम तऽ कहै छी नहि जरूरत पड़ै है ओहन बेसी पढ़ऽके। 2 घंटा, 3 घंटा अहाँ देलियै। हँ, कुछ फेज अबै जे बढ़ाबऽ पड़ै, लेकिन परीक्षाके समय। हँ, परीक्षाके समयमे कुछ बढ़ाबऽ पड़ै, लेकिन रेगुलर अहाँ 2-2.5 घंटा पढ़ि रहल छी तऽ अहाँके इनफ भऽ जाइ। कोर्स कवर करऽके है, सब कुछ कवर करऽके, तऽ डेली अगर हैबिट है तब। डेली नहि पढ़बै तऽ अहाँके सिलेबस कम्प्लीट नहि होतै, जाके लम्बा समय अहाँके पढ़ही पड़त। अच्छा डॉक्टर साहब, जे कहै छी एमएमसी पास करऽ के रहै छै ने? हाँ। एनएमसी। एनएमसी, नेपाल मेडिकल काउंसिल। ओ बड़ी खतरा छै, कारण बहुतो आदमी ओही के कारण समस्या मे फंसल छै। ओ भारी क्वेश्चन के रहै छै कि की रहै छै जे लोक नहि, कते आदमी, हम तऽ हमर चिन्हार आदमी 8-10 आदमी 5-7 सालसँ अहाँके अथी छै, केना होइ छै? ई मे अहाँके कुछ मैटर करे जे अहाँ एमबीबीएस मे कते ध्यान दऽ कऽ अहाँ अपन बेसिक पढ़ ले छी। अहाँके अगर बेसी बढ़िआँसँ ध्यान दऽ कऽ अगर बेसिक पढ़ ले छी, तऽ हमरा विचारसँ ओहन कठिन एग्जाम न है। लेकिन जे आब नेपाल मेडिकल काउंसिल अहाँके जे एग्जाम कथी, अहाँके जे अपन इंडिपेंडेंट प्रैक्टिस कऽ सकै है कि नहि बिरामीके विदाउट हार्म कर ले, तऽ ओ एकटा स्क्रीनिंग एग्जाम होइ चाही। कुछ टफ तऽ है, कॉम्पिटेटिव एग्जाम टाइपके बना देले है ओकरा। ओते टफ नहि होइ चाही, लेकिन ओहन बहुत टफ जे आदमी एमबीबीएस कऽ लेतै से आदमी के जे छै से, चूँकि भुसकौल आदमी तऽ पढ़ि नहि सकै डॉक्टरी के। जी, से कहली। तऽ अहाँके जे अगर एमबीबीएस पास करि कऽ आयल है, ओकरा एनएमसी पास करऽ के क्षमता ओ रखे है। कुछ टफ है, एकदम इजी होइ से तऽ न है, लेकिन ओते टफ नहि बनबऽ चाही। हाँ, ओ अहाँके कॉम्पिटेटिव एग्जाम टाइपके भऽ जाइ से समस्या। सामान्यतः एखन पढ़ि कऽ लोक यूरोप दिस बेसी जाय चाहै छै। अपने कहियो सोचलियै कि हमहूँ आब जे छै से उम्हरे चलब, से कहियो दिमागमे आयल कि एहिठाम काज करी, नेपालेमे काज करी? केना बुझ अपनेके अथी? देखिए, एना है अहाँके, हम तऽ कहबे करली जे एमबीबीएस हम बांग्लादेश से करि कऽ आयल छी। बांग्लादेश 6.5 साल रहलियै। 6.5 साल रहलाके बाद, वापस अयलाके बाद हमरा ई दिमागमे रहै जे आब हम नहि जायब नेपालसँ बाहर कतहु। से हमर अपन दिमागमे रहै। चार भाइ बहिन छी हम, चारू कोइ डॉक्टरे छी। अच्छा, चारू गोटे डॉक्टर। जी, सही, बस चारू। सब गोटे एहिठाम छियै कि बाहर बाहर? बाहर। अहाँके हम छी सबसे जेठ। ठीक, तऽ अहाँके हम सबसे पहिले खतम कऽ के अयली आ बाहर से अयली खतम कऽ के, तऽ हमर दिमागमे रहै जे आब हम नहि जायब बाहर, हम एतै रहब। लेकिन आब नेपालके अवस्था, हमर भाइ सब, बहिन है एगो, तऽ ओ सब नेपालेमे पढ़ल, तऽ ओ नेपालके अवस्था ओ सब ऑब्जर्व कऽ रहल छलै। हमरा कोनो आइडिया नहि रहै। तऽ आब ओ सब पहिलेसँ दिमाग बनैले पास आउट होइते जे नहि, बाहरे जायब, एतऽ नहि रहब। आब हम उम्हरसँ पढ़ि कऽ आयल, बाहर रहल, आब हमर दिमागमे ई रहै जे हम नहि जायब। तऽ आब ओ सब भाइ बहिन सब तऽ निकलि गेलै। हमरा कभियो कभियो फील भऽ जाइ है तऽ हम रहि गेलियै, तऽ जे अहाँके देशके अवस्था है, जेना हमर सबके काम करऽके वातावरण है, अहाँके जे लेवलके हमर सबके अहाँके आब कहियो सैलरिए कहियौ, नौ तहमे अहाँके काम करै छियै, 52,000 सैलरी। अहाँके 52,000 सैलरी से कुछो नहि करऽ ला पुगे। तऽ अहाँके आब डॉक्टर बनल छी तऽ एकटा स्टैंडर्ड मेंटेन करऽ के इच्छा हरेक कोइके होइ। तऽ आब ओ चीज सबसे नहि पुगे तऽ कहियो अपने करिते छी। हँ, तऽ प्राइवेट प्रैक्टिस तऽ आब इहे समस्या भऽ जाइ जे दौड़ऽ पड़े अहाँके। हमर कोनो एकटा फिक्स रूटीन नहि रहै। हम कभियो 12 बजे रातिमे दौड़ जाइ छी, कभी 6 बजे भोरमे दौड़ जाइ छी, कहियो 2 बजे रातिमे दौड़ै छी। अपन एकटा फिक्स ड्यूटी रहल, एकटा फिक्स सैलरी रहल, एकटा फिक्स एकटा इन्वायरमेंट रहल काम करऽके, तऽ कामो करऽमे कनि बढ़िआँ लागल, उत्साह रहल, तरीकासँ काम करऽ सकली, तऽ से सब होइ हइ। आ प्राइवेट प्रैक्टिस तऽ अहाँके जे अहाँ कहली तभी एकटा दलाली वाला चीज। ओहिके कारण समस्या। ओहि सब से समस्या है। बहुत एहन समस्या है जे के कारण से कभियो कभियो अथी मनमे चलि अबैए। जे हम कैला नहि निकलि गेली। अच्छा डॉक्टर साहब, तऽ स्वदेशीमे रोकऽके लेल जी नेपाल सरकारके की करबाक चाही, अपने की सलाह दै छी? नेपाल सरकारके सबसे पहिले तऽ अहाँके जनशक्ति बढ़ाउ आ जनशक्तिके अहाँके उचित पारिश्रमिक दिअ पड़लै। अहाँके डॉक्टर 1 मिनटके लागि कहियो जे कथी छोड़ि दियौ 1 मिनटके लागि। नर्सिंग देखियौ, देशमे एते नर्सिंग उत्पादन होइए अहाँके, सब अहाँके अमेरिका, इंग्लैंड, ऑस्ट्रेलिया, जापान। अहाँके पढ़ाइ खतम होइते ओहिके लागि पढ़ाइ शुरू भऽ जाइ। तऽ अहाँके देशमे जनशक्ति अहाँ टिकाब नहि सकै छी। जे जनशक्ति अहाँके एतऽ टिकल है ओकरा उचित अहाँ मूल्यांकन नहि करि रहल छी। तऽ अहाँके सबसे पहिले तऽ जनशक्ति अहाँके बढ़ाबऽ पड़ल, हुनकर जे उचित पारिश्रमिक है से कम से कम दिअ पड़ल, तब ने अहाँके केकरो इच्छा होतै जे कथी कहै एतऽ हम रहू। अहाँके नर्सिंगके देखबै प्राइवेटमे 10,000 12,000 पर काम करी, मानू अगर उहे एकटा सिंगल कमाइवला है तऽ 10,000 12,000 मे कथी होत? तऽ ई तऽ एना भऽ गेलै जे हम टाइम पासके लागि काम कऽ रहल छी। तऽ से चीज सब कुछ सुधार करऽ पड़लै सरकारके, तऽ से चीज सब। जी डॉक्टर साहब, अपने संगे हम आओर चूँकि आब अपने जनकपुरेमे छियै तऽ बीच बीचमे अपनेके दुख दैत रहब, बजबैत रहब हमसब। अपने मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी धन्यवाद। ई छलथि है डॉक्टर सुमित कुमार सिंह। हमसब बातचीत कऽ रहल छलहुँ हेँ जे हिनकर जे प्रैक्टिस केना चलि रहल छै, हिनकर पढ़ाइ सहितके जे नेपालमे केहन पढ़ाइ सबके छै, केहन काज भऽ रहल छै, एहि सहित जे हिनको विदेश जायके इच्छा छनि कि एहिठाम स्वदेशेमे काज करऽके, बहुत रास बातचीत केलहुँ। एकटा बढ़िआँ अनुभव रहल। डॉक्टर साहब ओना MD कऽ कऽ 6 महीना मात्र भेलनि हेँ, लेकिन एकर बावजूद हिनकर अनुभव, हिनकर विचार बहुत प्रभावित केलक। अपनहु सबके करबे करत। अपने सबक सलाहके सेहो अपेक्षा संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।